नमस्ते साथी सब, अभी देखबै छी अपने सबके है ने अपना तराई मधेश में। देखियो अभी तक है ना की पालन होते। देखियो देखियो गाय सब है, बैल सब कते पालन कैले। डर लगे कहूँ मारो न। कतऽ घर हो अंकल? कतऽ घर, कतऽ घर हो, कतऽ घर हो? ए के मारियो। देखियो किसान नगर से है ना बर्दीवा से एम्हर आयल है चराबे पशु सबके लेके। कते है देखियो कते है, देख सके छी अपने सब। बाप रे बाप। किसान नगर बर्दीवा से है ना एम्हर आयल है बाली चराबे। ए, चराबे आयल रहले अंकल? हाँ। बाली एते दूर। देखिए एगो दूगो है ना एम्हर छूट गेलै। ई सब है ना दुइये गोरा चलाबे वाला आदमी हबो, दुइये गोरा, दुइये गोरा है ना पूरे मैनेज कर ले। देखियो तो एम्हर है ना ससौला एरिया में है ना हमनी सबके लक्ष्मीनिया एरिया सब में धार में नदी में चराबे आयल रहले ई सब। कते बके हूँ थी। देखियो साथी सब, हम अहाँ की किसान छी? किसान ई आदमी रहले, ई दुनू अंकल। देखियो दुइये गोरा है ना कते पशु के हैंडल कैले रहले, गाय या बैल सब रहले, बछड़ा सब रहले। देखियो असल किसान ई सब है कि विदेश नहीं जती ना तैयो अपन रोजी रोटी है ना बने से खाल कर देते और बढ़िया उन्नति प्रगति कर सकिए। देश में भी है ना सिर्फ हब तो काम कर सकै छी और कऽ के खा सकै छी। मिलै छी नेक्स्ट ब्लॉग में।